जय मिथिला। टिंकू झा, देखियौ आब मिथिलोमे भोज सबमे पनीर के आ ई बटर के उपयोग सेहो होइए धड़ल्लेसँ। ओ जे व्हाइट रहै छै ओकर। आ देखियौ, कर्मठ वार्ड कमिश्नर अगर कतौ के होइ छै तऽ अहाँके हम देखबै छी। देखियौ, वार्ड कमिश्नर मोटरसाइकिलसँ हर गाँवके पंचायतके घुमैए, लेकिन एगो इहो वार्ड कमिश्नर छथि से देखियौ ई मटर पनीरमे व्यस्त छथि। अपन जीवन यापन चलबऽ लेल खुद मेहनत करै छथि, आत्मनिर्भर मिथिला बनबऽके सहयोग करै छथि। की नाम छै? की नाम? भरत राय। केहन अहाँ वार्डो छियै ने यौ? हँ, 6 नंबर वार्ड, जफरा पंचायत के। अच्छा, 6 नंबर वार्ड छियै अहाँ। लेकिन ई अहाँ तऽ समाज सेवा करै छियै डायरेक्ट यौ। समाज की सब बनेलियै? कथी बनेलियै यौ? मटर पनीर बनलैया। आँय, तऽ मटर दालि फ्राई बनलैया। तऽ पनीर मटर किया नहि कहै छियै जे मटर पनीर कहै तऽ ई छियै? पनीर मटर केना कहबै? मटर पनीर छै। मटर पनीर। हँ। देखियौ, आ आगाँ देखबै छी, मटर पनीर बनैया। भरत भाई, अहाँ की यौ? डलना सब्जी बना रहल छी। नाम कहबै अपन फेरसँ? मिथिलेश कुमार साह। देखियौ, डालनामे की की? ये आलू है। हम छी सब गण सबके ठिकेदार, एकर सबके मालिक छी। एकरा सबके आज्ञा दऽ रहल छी, बढ़िया सा आलू गोभी मिथिला में होवा के चाही आ मटर पनीर। ए! नहीं तो सबको काम से निकाल देंगे। गन से। ठिकेदार? सब बंद। हँ यौ, इएह छथि ठिकेदार। हँ, हमर सबके ठिकेदार जाहिमे 365 दिन में एक दिन काम दै छै। तेहन ठिकेदार ये। हँ, तेहन ठिकेदार छथि। जय मिथिलावासी, सबके प्रणाम करै छी। जिनका किनको मिथिला के भोज पसंद है, वो हमर चैनल के लाइक और सब्सक्राइब कऽ दिअ, नीचा बेल आइकन दबा कऽ। और हमर मिस्त्री छथि एगो भैया राम बाबू। राम बाबू बहुत कुशल कारीगर छथि। हिनका बम्बई से मंगेलहुँ हैं स्पेशल। घुसल कारीगर के, कुशल कारीगर। की कहलियै? भूषण कारीगर? हँ। कुशल कारीगर छथि राम बाबू, हिनका बम्बई से मंगेलहुँ हैं। और दूटा स्टाफ हुआ, ओ जे है ओकरा हैदराबाद से, आ इमहर सब छथि चेन्नई, चेन्नई ब्रांच छथि। की? राधे। ई राधे छथि वृंदावन के। राधे बाबा। हाँ। की की करै छी? हम आटा। हँ। आटा। हँ, तऽ राधे के गए पूरी पर। एकरा बाद में सब सब्सक्राइब सब एकदम लाइक देते दरदरा कऽ। कोन आटा चलै छी राधे? आशीर्वाद। हूँ? राधे कोन? राधे पूरी वाला नहीं। ठिकेदार पाइ देलक राधे? ना। हैया छै ठिकेदार घुमै। सबके पैसा काटि लेबी, सब निकम्मा काम चोर है। क्यों मेला पूरी नहीं बना रहल? राधे, की? कोन पनीर अहाँ बनबै छियै, कनि कहियौ तऽ कोन आटा लगबै छियै? ए राधे, कथी बनबै छी? भैया पुरोहित हमर सबके आओ, हमर सबके बहुत ज्ञानी पुरोहित। मिथिला के पुरोहित एहने होइ छथि, देख लियौ। ए राधे, नहि बोलिए, पाइ नहि देलियै की गए राधे? आशीर्वाद आटा लगबै छियै राधे के हँसिए लगै। यौ, कारीगर सब झोल कऽ रहल है, ओही में मिक्स कऽ रहल है काल्हि वाला। देखियौ यौ, की कऽ देलक। ठीक है। मिलावट के दुनिया कऽ देलक। मिथिला में मिलावट नहीं है, सबके देहाड़ी आइ कटे दारू का। की कहैया? मिलावट कहैया यौ ठिकेदार? कहियौ। मखान के मिथिला में बहुत महत्व छै ने यौ? का मिथिला? एकर नाम छै दालि मखनी। हाँ। ई दालि मखनी बनैया। दालि मखनी। दालि मखनी अछि। ए, दालि मखनी केने छै पंडीजी? हँ, दूध में बुनिया नाम सकरौढ़ी, दालि में देलकै मखान तऽ भऽ गेलै मखनी। हँ, देखियौ, सब लाग। कहलहुँ हेँ तऽ जे मखान देलकै तऽ भऽ गेलै दालि मखनी, बुझलियै? आ ओकरा ओहिना मसाला से अगर फ्राई कऽ देतै। देखियौ, एकरा टोकबाउ नहि यौ। ई ठीक छै, जय मिथिला।